हेलो नमस्कार, मिथिला परम्परा चैनलमे अहाँ सब गोटेके स्वागत अछि। ओहि दिन हम अपन पिछला वीडियोमे बरसाइत पूजाके विधि विधान बतेने रही, जे सब एहि पूजै छथिन अपना सबके ब्राह्मण समाजमे। आइ हम जे नवकनिया होइ छथिन हुनकर किछु विशेष विधि विधान होइ छै से लऽ कऽ हम आइ प्रस्तुत भेलहुँ हँ। जिनका सबके एहि साल विवाह होइ छनि आओर पहिल बरसाइत रहै छै, हुनका सबके बरसाइतसँ एक दिन पहिने ओ नहा खायल जाइ छनि। जे व्रती रहै छथि से माथासँ नहेलथि, अरबा अरबाइन खेलथि, नियम निष्ठासँ रहलथि आओर दिनमे मेहदी लगेलथि आओर बेरियामे हुनका भार अबै छनि। नैहरमे रहै छथि तऽ सासुरसँ आओर सासुरमे रहै छथि तऽ नैहरसँ भार अबै छनि, जाहिमे साड़ी, चूड़ी, खोँइछ, बोहनी माटिके होइ छै आओर औकरी, प्रसादमे आम, लीची, केरा, लड्डू सब होइ छै। बर कनिया बिसहारा बनि कऽ अबै छथिन तऽ इएह सब भार चंगेरामे अबै छनि हुनका सबके। आओर साँझमे गौर बनै छनि, गौर बनि कऽ सेहो अबै छनि। आओर जिनका नहि अबै छनि, अपने घरपर बनै छनि, हुनका साँझमे गीतनाद होइ जाय, गोसाउनि, बर, हनुमान, भैरव, जिनका ओहिठाम जे गीत होइ छनि से सब भेल। ओहिके बाद गौर बनै छै, नव सरबा रहै छै। नव सरबामे हरदि आ दूभि धऽ कऽ गौर बनायल जाइ छै। जे गौर बनबै छथिन हुनका खोँइछ देल जाइ छनि आओर गौर बनबऽ कालमे किछु बाजल नहि जाइ छै। जे गौर बनबैत रहै छथिन, पीसै छथिन हरदि आ दूभिके, से हुनका खोँइछ दऽ कऽ हरदि दूभि पीसऽ लए देल जाइ छनि आओर ओ पीस कऽ नव सरबामे गौरक आकार दऽ कऽ नव कपड़ासँ झाँपि कऽ भगवती लग राखि दै छथिन। आओर ओहि कालमे गौरक गीत होइत रहै छै। गौर बनऽसँ पहिने गोसाउनि बर सबके गीत भऽ जाइ छै। आओर ओहिके बाद माटिक बिसहारा बनैए, लाबा भुजाइए आओर उड़ीदक 14 टा बड़ पकैए। उड़ीद दालिके जे बोहनी जे रहै छै ताहिमे पूरा गलामे गाँथल जाइ छै। आ इएह सब छलै ओरियान। ई सब एक दिन पहिनेहे भऽ जाइए। लाबा भुजा जाइए, गोड़ बनैए, बिसहारा बनैए, ओकरी फूलऽ लए पड़ि गेल। कनिया जे साड़ी चूड़ी सब पहिरथिन से सब भगवती लग रखा जाइ छै खोँइछ बढ़ा कऽ। आओर प्रात भेने जखन बरसाइत पूजोके होइ छै तऽ कनिया नहा सुना कऽ नया वस्त्र पहिरै छथिन, साड़ी चूड़ी सब पहिरलथि, गहना गुड़िया सब पहिरलथि आओर ओहिके बाद हाथ पैर रङ्गलथि, धासा केलथि, श्रृंगार 16 श्रृंगार कऽ लै छथिन आओर बोहनगी जे रहै छै तकरा माथ परमे धऽ लै छथिन आओर एक हाथमे जे डाली रहै धऽ लै छथिन, जाहिमे अहाँके बिसहारा, हुनकर नैवेद्य, दूध, लाबा, गौर सब चीज रहै छै। आओर सब गोटे गीत गबैत बड़ गाछ लग जाइ छथिन। पहिलेसँ बड़ गाछके नीचाँमे निपल रहै छै गोबरसँ। ओहिके बाद पानिसँ सिक्त कऽ कऽ आसन बैसाल देल जाइ छै आओर जे नवकनिया रहै छथिन तिनका बैसायल जाइ छै। सब सामान बड़ो गाछके नीचाँमे राखल जाइ छै। तऽ पहिले बड़ गाछमे थपा देल जाइ छै 5टा पिठारसँ आओर ओहिके बाद बियैन जे छै से अहाँके 14टा बियैन होइ छै आ 14टा डाली होइ छै। जिनका नहि ओतेक जुड़ै छनि से 7टा डाली आ 7टा बियैन कमसँ कम दैते छथिन। आओर बर कनिया सेहो बनल रहै छै, मटिया सिन्दूर रहै छै। तऽ ओ सब सामान बड़ गाछ लग धयल रहै छै, पूजाके जते सामान ओरियायल रहै छै। ओहिके बाद पहिले बिसहाराके पूजा होइ छनि। बड़ गाछमे थप्पा दऽ कऽ आम सबमे, बियैन सबमे, सबमे पिठार लगा दै छथिन। नौरी तौरी सब जे बियैन रहै छै 14टा डाली सबटा बड़ गाछ लग सटा कऽ धऽ दै छथिन। ओहिके बाद पहिले बिसहाराके पूजा करै छथि, हुनका दूध लाबा सब चढ़बै छथिन। माटिक बिसहारा बनल रहै छै, एकटा केरा पत्ता परमे धऽ कऽ हुनका नैवेद्यके साथ दूध लाबा देल जाइ छै। तऽ बिसहारा पूजा भेलाके बाद फेर गौरके पूजा करै छथि। गीतनाद सब होइत रहै छै। पाबनिके नचारी होइ छै, महेशपानी होइ छै, गौर पूजाके ई सब गीत होइत रहै छै। आओर जे गौर पूजलाके बाद पूजा जखन भऽ जाइ छनि तऽ जे नवविवाहित रहै छथि हुनका हाथमे केचुआ रहै छनि। केचुआ हाथमे लऽ कऽ ओ कथा सुनै छथि आओर एकटा बड़क पात ओ माथमे खोसने रहै छथि आओर एकटा पएर तरमे धेने रहै छथि आओर केचुआ लऽ कऽ कथा सुनै छथि। कथा सुनलाके बादमे जे छै से ओ अथी करै छथिन, बड़के अथी उड़ीदके जे रहै छै 14 टा बड़ बनल, तऽ ओ बड़क पत्ता पहिला बेर नहि खोटाइ छै, पहिला बेर उड़ीदक उड़ीद खोटाइ छै। तऽ एकटाके बोहनीमे सँ तोड़ने जाइ छथिन, से जाँघ तरमे ओ बोहनी रखने रहै छथिन, तऽ ओहिमे से एकटा तोड़ै छथिन आ पाछाँ फेकै छथिन जे बर लिअ, आओर एकटाके आगाँ फेकै छथिन जे मर दिअ। एकटा पाछाँ फेकै छथिन, बर लिअ आ मर दिअ। ओ 7 बेर करै छथिन। तैँ 14टा रहै छै बान्हल उड़ीदक बर, तऽ 7 बेर पाछाँ फेकल जाइ छै जे बर लिअ, आओर 7 बेर आगाँ फेकै छथिन जे हमर मर दिअ। आओर ओहिके बाद ओ नड़ी लपेटै छथि गाछमे 3 बेर। ओहिके बाद आमसँ जल दै छथि। फेर ओहो बियैन होकै छथिन, गाछके गला मिलै छथि, हुनका जतै छथिन। आओर बर कनिआँ जे रहै छै तिनका सिन्दूर आदान होइ छनि मटिया सिन्दूरसँ। आओर यदि केओ दोसर जे कनिआँ रहै छथिन नवविवाहित, हुनकासँ ओ बर कनिआँके बदलल जाइ छै आओर एक दोसरसँ भैया लगायल जाइ छै। एहि बातक पातिल सेहो लेसल रहै छै। तऽ आ औकरीके सेहो प्रसाद रहै छै डालीपर धयल। एकटा डाली परमे चाउर, पाइ, सुपारी, जनउ सेहो राखल रहै छै। तऽ इएह सब विध विधान छै ने। एना हर गाँवमे हर रङ्गके विध होइ छै। हमरा सबके तरफसँ इएह होइ छै। यदि किछु त्रुटि भऽ गेल हुए तऽ अपने सब कमेन्ट करब। नीक लागल हुए तऽ लाइक शेयर करब, हमरा चैनलके सब्सक्राइब करब। आओर व्रती जे छै से भरि दिन अनोना करै छथिन आओर रातिमे किछु नहि खाइ छथिन। प्रात भेने जाकऽ नून खाइ छथिन। भोरे गौर जे छै से भसै छै, ओहिके बाद ओ नहा कऽ भोजन करै छथिन, नून खाइ छथिन। भोरहरियामे ओ गौर जे छथिन बनल रहै छै से भसि जाइ छै, नैहरोवला आ सासुरोवला। बटगबनी गबैत लोक जाइ छथिन पोखरिमे, गौरके भसा दै छथिन। सरबामे जे गौर बनल रहै छै नैहर सासुरके हरदवला, से भोरमे भसि जाइ छै। तऽ इएह छलै नव कनिआँके बरसाइतक पूजाके विधि विधान। सुनबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।